केहन छी? छोड़ू ने, हम केहन छी नहि छी ओहिके चिंता अहाँ नहि करू। एक अरे बात बताउ। अरे एते दिन के बाद मिललहुँ हन आ तैयो जाकऽ अहाँ जे छै से अखनो गुस्सैले छी। आँय? हम सब छोड़ू, हमर नंबर कहाँ से अहाँके मिलल जे एते दिन के बाद फोन केलहुँ हन? नंबर नंबर खोजलाके बाद केकर नंबर नहि मिल जाइ छै, बहुत मुश्किलसँ अहाँके नंबर मिलल हन। आँय, पता लागल शादी बियाह कऽ कऽ अहाँ घरो परिवार बसा लेलहुँ, धियो पुता भऽ गेल, आ हम तऽ देखै छी अखनो ओनाहिते बौआइ छी। आँय, ई तऽ नसीबके खेला छै कि अहाँ साथ शादी भेल आओर हम ओनाहिते रहि गेलहुँ बियाहो भेलाके बाद, आओर अहाँ जे छै से दोसरो बियाह कऽ कऽ परिवार बसा लेलहुँ। हमरा जे कहै छी दोसर बियाह, दोसर बियाह अहूँ तऽ केने रहू, की भेल? ओ कन्या नहि रहल की? पता नहि केकर नजर लागि गेल जे छै से इहो कनिया जे छै से नहि टिकलै, जे छै से किछु दिनके बाद छोड़ि देलकै हमरा। छोड़तै केना नहि, जे दोसर के कल्पेतै कनेतै ओकरा दशा करतै, ओ कल्पना पड़तै कि नहि पड़तै? हँ हँ, दोसर के कल्पेतै, हम कहाँ दिन अहाँके कल्पेने छलहुँ हन। हमरा यहाँमे नहि पटल तब जाकऽ अहाँ घर छोड़ि कऽ गेल छलहुँ। खैर, हम पुरना बात नहि उखाड़ऽ लए चाहै छी। मानि कऽ आइ हम चलू। अहाँसँ लड़ाइ करै लए नहि एलहुँ हन। बहुत मुश्किलसँ नम्बर मिलल अहाँके एते दिन पर मे, तऽ सोचलहुँ जे अहाँसँ मिल कऽ जे छै से बातचीत करू। अच्छा, मिल कऽ बातचीत करू। जहिया रही तहिया कोनो वैल्यू न हमर। आँय, तहिया हम गलत रहिए, मान के चलू हम गलत छलिए, लेकिन दोसर बियाह जे केली उ तो कम से कम सही रहते, ओकरा साथे तो घर बसैती, लेकिन वो नहीं टिकल। कहलहुँ और ओकरा हमरा देखियो, कहलहुँ ओकरा छोड़ू ने जे छै से देखू फोफी, कहलहुँ। अरे दियो, दूरे से बात करू, कियाकि अब हम दोसर के पत्नी छियै, दोसर के घर के इज्जत छियै। मानै छी जे अहाँ दोसर के पत्नी छियै, लेकिन कहियो हमरो तऽ पत्नी छलहुँ ने अहाँ। जहिया छलहुँ तहिया, लेकिन अब नहीं। अब हमर घर परिवार बड़ सुंदर बसल यऽ, घर वाला या बेटा यऽ, पूरा परिवार हंसी खुशी अपन रहै छी, केकरो तरह एनाहिते बौआइ नहि छी हम। देखियौ, गिला सिकवा सब मेटा कऽ अखनो अगर अहाँ चाहै छियै कि उएह रिश्ता रहै अपना दुनूके तऽ हम तैयार छी, कियाकि हम नहि चाहै छी आब 4 गो बियाह करी, बुझलहुँ? भाभी हमरा बड़ कहैत रहै छै जे बौआ यौ दोसर बियाह शादी कऽ लिअ ने, लेकिन हम कहलियै एगो लड़ाइ झगड़ा कऽ कऽ छोड़ि कऽ चलि गेलै, दोसरो नहि टिकलै, आब तेसर भेलै, बुढ़ारी भऽ गेल, केश पाकि गेल, कथी 36 गो बियाह करी? तऽ ताहि दुआरे देखू फोफी, हमरा दिलमे अखनो प्रेम अइ अहाँ लए। अच्छा। आओर हम नहि चाहै छी जे मतलब अहाँसँ लड़ाइ झगड़ा, हम तऽ चाहै छी ओ प्यार, ओ मोहब्बत आ ओ मतलब दुनू गोटामे चुप रहू। बनल रहै। एहन कुछ नहीं होते, कियाकि हम शादीशुदा छी, बुझलिए ना? हमरा एगो बेटा यऽ, एहन कोई काज नहीं करबै आब जैसे कि हमर घर परिवार के नाम बेजत होय। देखियौ, इंसान सब किछु बिसरि सकैए, लेकिन मर्दाबा हो या मौगी हो, 7 गो बियाह करतै तऽ थोड़े ओकरा बिसरि जाइ है। ओकरा यादे रहै है कि के हमर बहू रहै, आ बहू के यादे रहै कि के हमर सैं रहै। ऐं, लोक सैं बहू के नहि बिसरि जाइ है। हम चाहै छी अहाँसँ रिश्ता बना कऽ रखू, रिश्ता जोड़ि कऽ राखू, आओर अहाँ जे छै से भावे नहि दऽ रहलियै हन। लत में देखलो मोटका बिला लियो, हले लत में देखलो मोटका बिला लियो, बलका भोका हम बनाबै खिला लियो, बलका भोका हम बनाबै खिला लियो। आ बाबू कहै छै हमला होछिया लियो, आ माई कहै छै हमला होछिया लियो, बलका भोका हम बनाबै खिला ले। तोली के मम्मी के तू एतऽ बैठल छी आ घोल पर तो छब तोला खोजि रहल छौ। आँय, खाना बनाबते बनाबते एतऽ चलि एली। अब बौआ रे, ओ हाँ कोटा जाइ छलियै हन गेहूं चावल लाबे। कोटा जाइ छली तऽ कहि के नहि आबे के चाही तोला? हाँ, दादा अपने छै तलकाली भुजै छलै। ओ बिसरा गेलियै हन कहै। आ बाबू हे चलि गेलो भुखले काज पर, आ हम का हमला कल के दादा की बुआ तू चल जो, हम खाना बना के टिफिन में पैक क के तोरा स्कूल में पहुंचा देबो। बेटा छै हमर। ई के है मलदाबा? आ, ई हाँ तोहर बाबू के दोस्त। हमर बाबू के दोस्त? हाँ। अले चल के कहियो त पापा बतेबे नहीं केलकै गे से हमला दोस्तो है का। अरे तोहर ने तोहर बाबू के दोस्त। ओ उहा बाबूया के दोस्त गए, कहियो बतेबे नहीं केलकै। क्यों मलदाबा ओ ई तोले गाली? हाँ बाजा न हो, नाक क्या झाप लेला? हमारा ही है। अच्छा तोले हाँ आगे में तो किया ने एकला लोग के एली घोले पल गे। हाँ, बाबरे जखने कोटा ना तो रास्ते में मिल गेलखिन त कनी बतियाए लगलिए। तो चल में आबि के बतिया है लोग। अरे जाइ छी जे कोटा। ओ आयो मलदाबा ते गली में तेल है हो। बाझक न हो। है गाड़ी में तेल यार, है गाड़ी में तेल, बोलिए ना। कहलिए कि ए गाड़ी पर हमरा कनी घुमा दे ना चौक तक। आय हमरा एगो छिल कुलकुला खाल दे के छे, बुझला? हाँ चला न हो, चला न। हाँ। अरे भाई हम काम से आए हुए हैं, तुम जाओ ना, तुम जो स्कूल जा रहे हैं तुम भेजिए ना बच्चे को, भेजिए ना स्कूल। कहलिए कि यहाँ मलदाबा बाबू सुनो ना, सुनो ना, तुम जाओ ना, तुम स्कूल जाओ, अभी थोड़ा बात कर रहे हैं, कोई बात हो रहा है इस पे। कहलिए कि तू अपना गाड़ी से हमरा स्कूल छोड़ जा ना कम से कम। अरे हम काम से आए हुए हैं, कोई काम में हम बिजी हैं और तुम क्यों डिस्टर्ब कर रहे हो यहाँ पर? चले यहाँ। जिस बात के खातिर हम आए हैं ये डिस्टर्ब कर रहा है लड़का। मम्मी कहलिए पाई दे ना 5 गो रुपया, 5 गो नहीं खुला जो। बुझी स्कूल जाए छे हम कुलकुला खाइलती। अरे मलदाबा छे मान लिया। नहीं हम मलदाबा हो, हो पैसा हाथ ला 5। अरे खुला नहीं है, तुम जाओ ना, कभी दे देंगे, जाओ ना। ये एक नंबर के कंजल मलदाबा है। 5 गो रुपयो नहीं लाखे छे जेबी में। आ एते बड़का गाड़ी पर चले। की खा के जन्म मिल के समझे नहीं हो गई है एकरा। की कलाको हमला कलाको। अरे भाई तुमको नहीं बोले, तुम जाओ ना। खा के ना तू बाजला की खा के जन्म मिल के। अरे तुमको नहीं बोले, हम ऐसी बोल रहे थे, मने मन बोल रहे थे, तुम जाओ ना। ककला कला। अरे नहीं तुमको बोले। चुकुल मना है कि पापा का दो ते दुआल छोड़ दे छे, नहीं तो चला के हम कंटे धो लेती अखन के। बड़ा बदतमीज लड़का है, लेकिन अपना नहीं चाक बदतमीज। अरे जो ना थोपड़ा देते तो अभी मम्मी हम, के हम थोपड़ा जाय देते छियो। अभी हम। जो। ए ओ मलदाबा हो, कहलिया कि हमरा घर पर लेबाक ना छाँझ में, हम फिलिए लेबै स्कूल से पढ़ के। अरे भेजो ना इसको, भेजो ना, काहे हम डिस्टर्ब गाली कर रहा है? छिकबै तें का। अरे हटो ना, बच जाओ ना। दिमाग खा रहा है, जाओ। कहाँ से अनेर बनेर सब धिया पुता सब कहाँ से जन्मा लिए, कैसे जन्माए अरे हैं? चुप रहू। आनर बानर हमर सब बेटा के। बड़ चिकन है। बड़ अहाँ ओना चिकन किया है। डटलियै? हाँ? हाँ, बड़ चिकन केना ने रहत, 10 गो सैं के जे धिया पुता है त कतऽ रहतै बढ़िया? हैं? केनो है त चिकन है, अहाँ से नीके है, अहाँ से नीके छी हमहूँ। ओना त नै नीके बौआइ त छी जे छै से नंबर कतऽ से हम ऊपर कऽ कऽ केना के लिए मिलै लए। हम कहलियै जे अहूँ जे हमरा देखबै तऽ भरि पाँच गप ए दुनू आदमी गला मिलबै, दुनू आदमी के कते प्रेम आ कते व्यवहार। ऐ ये केहन अहाँ छियै, बिसरि गेली प्यार मोहब्बत सबटा? ऐं एते दिन रसलहुँ बसलहुँ हमरा साथे आ दोसर सएह भऽ गेल, हमरा से छूटम छूटा भऽ गेल तऽ बिसरि गेलियै? हाँ, कियाकि बिसरऽ पर अहाँ मजबूर केली, हम जानि बुझि कऽ नहि बिसरलियै। अच्छा छोड़ू, खत्म करू। जकरा से बियाह केलहुँ की करै है ओ? काज करे बाजार में। काज करे है मतलब देहारी दुहारी करे, नौकरी चाकरी वाला नहीं है? नहीं नहीं। तो देहारी दुहारी करे है तो मेंटेन भ जाए है घर दुहार के सबटा घर परिवार में सब कुछ भ जाए छै। देखियो कोनो भले कम अहाँ बड़का पाई वाला छलो हन त अहाँ अपन देखू, हमर घर वाला जब देहारी किया नहीं कमाए, हम बड़ चिकन खुश छी ओतऽ। देखियो देखियो बात सुनू, हम नहीं कहै छी जे आब एहि घरवला के अहाँ छोड़ि दियौ। अगर अहाँके मोन अइ इएह घरवला साथे रहैके तऽ अहाँ रहू, लेकिन कमसँ कम बात विचार तऽ हमरासँ करू। देखू फोफी, हमरा जे छै से बड़ा अहाँ याद लेकिन अबैत रहै छी, हमरा पछतावा होइए कि उएह समय हम सुलभ कऽ लैतियै तऽ आइ छोड़ऽके नौबत नहि रहितै। देखू देखियौ फोफी, हम नहि कहै छी कि ई घरवलाके छोड़ि दियौ, ई बेटाके छोड़ि दियौ, लेकिन हमरोसँ बातचीत रखू, बुझलियै? कखन केहन दिन अबै है के केकरा पता छै, केहन समय अबै छै, तऽ हमरासँ बातचीत रखब तऽ कमसँ कम मिलब जुलब दुनू आदमी। हम कोनो आन नहि भेलहुँ, हमहूँ अहाँके अपने घरवला भेलहुँ, लेकिन कहियो जो नसीबके खेला जाय हमरा अहाँके छुटम छुटा भऽ गेल आ ओकरासँ अहाँके रिश्ता लागि गेल। देखू अते अहाँ कहि रहल छियै तऽ कहियो कताल फोन पर बतिया लेब अहाँ से। सहीमे चलू कमसँ कम एतबो तऽ भेलै जे फोन पर मे अहाँ एलियै आ मिलऽके कोशिश करब। जखन बुझबै जे घरवला जाइ है काम काज पर मे छुट्टी है तऽ हमरासँ मिल लेल करब, हमरा फोन मिस कॉलो मारबै हम आबि जायब। आ कहियो आइयो ने दियादनियोसँ मिल लिअ ने। बड़की भौजी बड़ अहाँके बारेमे कहैत रहै छथिन, कहलकै हमर दियादनी छलै कते नीक रहए, दुनू आदमी मिल कऽ रहै। आउ ने छुट्टीमे अहाँ। देखबै समय कहियो मिलतै तऽ जेबै। तऽ भौजीके हम कहबै जे आयत मिलै लए दियादनी। अच्छा ठीक छै, बहुत देर भऽ गेल, हम चलै छी। जाइ से जाइ से पहिले गला मिलियन, नहीं कोई इम्हर देख, भगवान कोई देख लेते, नहीं कोई देखते। ये माय माय कते नीक लगै छै ये। एनाही पहिले दुनू आदमी के एनाहिते प्रेम व्यवहार रहै, लेकिन केकर नजर लगलै ये माय माय भरि मोन मिल लियन ये। अरे छोड़ू ना अब कोई देख लेते, तोरो हमरा होइया। चलै छी हम। जाइ छी। हां चलै छी। हे आयल जायल करब। हां। मिलब बाद में। नंबर पर फोन कर ये। हाँ? हेलो, बाय। अच्छा, बाय। हेलो, टाटा। अरे, भऽ गेल। I love you, I love you, I love you. पगला गेलै हमरा। आब मिलब ये हे हे एबे अरे करब। जाओ ना यहाँ, आखिरी जाओ ना। बाय। आइ काल्हि के मौगिया सब कखन की करतै आ से नहि जाय आ नहि कि हमर पुतहुआ खाना बनबिते बनबिते के उड़ मारलियै आय आ कनियो चैत रहलै। हमर बेटा गेल भैया भुखले आय काम पर आ एगो पोता जे ओहो गेलै भुखले। बच्चो सब पर नहि ध्यान रहै छै आ खिया पिया के हम ओकरा भेजिए आ से नहि के अपने मेन भेल आ कखनो चलि गेल, उठ विदा भेल आ चलि गेल। ओकरा कारण हमरा खुद जाय पड़तै टिफिन लऽ के। की करिए आ छोड़ि देबै सेहो नहि बनत। पोता एके गो दुआर आ कनियो चैक रहै छै बच्चा पर, केना पढ़तै लिखतै, केना खाना खेतै आ भुखले केना चलि गेलै आ कनियो नहि अथी रहै छै ध्यान। कहाँ गेल आ से नहि जानि, अखन तक नहि आयल हँ। जते देर उम्हर तते देर हमरा डरे होइ छल कि कोइ देख नहि लिए, देख ले की कहता के माँ के। ये चौरापट्टी वाली कतऽ गेल छलियै? आ हम एकरा की कहिए हम, अरे कोटा गेल छलियै। हाँ, कोटा गेल छलियै? हाँ। गिदा गिदा तऽ चाउर गेहूँ कहाँ रखने छियै हाथ में? ओहो, चाउर गहूम आब कथी फसलियै चाउर गहूम। अरे ओ चाउर गहूम नहि लऽ कऽ एलियै कियाकि कोटा बंद भऽ गेल छलै ने, कहलकै एखन कोटा नहि उठतै। कोटा बंद हो गेल छलै? हाँ। गे माय, गे माय, हम तऽ भोर गाँव के देखै छियै बोरे के बोरे कोटा से चाउर गेहूँ ले कऽ अबै छै, तऽ हम ओतै जा रहल छलियै हँ। हाँ, बुझियौ हम की कहियै। अरे हाँ, कोटा बटाइ छलै ये दियादनी आ जखन जे हम गेलियै ने तखन छलै बंद भऽ गेल। डीलर बा कहै छलै कि नहाय सोनाय छी, आब आइ नहि आब काल्हि देबै बोलू रे। गे दाइ, गे दाइ, हमरा गेहूँ गेहूँमो खतम है, चाउरो खतम है। हम तऽ देखली सबके कोटा लाबै तऽ कहली जाइ छियै कोटा से ली आबै लए, तऽ बंद है। आ हाँ, बंद है, नहीं जाओ ना, कोनो फायदा नहीं। चलै छी घर पे, बहुत सारा काज है हमरा। बाबूजी। हाँ। अपने से भुजिया भुजै छथिन? फेर अहाँ एक पे नहि बाजि सकै छी आ छोड़ि छोड़ि के कतऽ गेल छलियै? कतऽ गेल आँय? छलियै? एको अरे रत्ती दवाई लाबै गेल छलियै हन। कोन कनी दवाई ला गेल छलियै? अरे दवाई लाबै अपने से एहि दुआरे गेली कियाकि हिनका दवाई के नाम जे कहतियै ना हाँ। तऽ नहि होइत लाबल, ताहि दुआरे हम अपने से चलि एलियै। या अब थुन तऽ दवाई के नाम कहथुन तऽ डिस्प्रिन कहल होइ छन। डिस्प्रिन। बुढ़बा के भऽ गेलै बाजल, अब की कहिए। एक बार फेर कहथुन डिस्प्रिन। डिस्प्रिन हमरा नहि जाना अबैया, कोन दवाई के नाम जाना जाए। झाड़ होइ छै तकर, सुनवाई होइ छै तकर, दर्द होइ छै तकर, माथा दुखाइ छै तकर आ बोंग निकलै छै तकर होइ छै। हाय, कोन चीज के नाम हमरा जाना अबैया? बुझ हमरा लगलै हिनका नहि कहल हाय। छै, ताहि दुआरे हम अपने चलि गेलियै। अच्छा कोई बात नहीं, आब खाना पीना हम देख लै छी। खाना सरिया के टिफिन में दऽ दियौ आ पोता के हम पहुंचा दियै। ठीक कोनो छै। चीज पर चाय के रहि जाए। अच्छा। बेटा हमर भुखले गेल हन काम पर है। अच्छा ठीक छै। सरिया के अपने मोने उड़ मारे ये। ई कनि मुँह हाथ धोल, देखिन मुँह हाथ केहन लगै छै हिनकर। हम टिफिन तब तक पैक कर दै छियै। तऽ केना ने हम खाना बनैयै? अहाँके कोनो दया नहि रहैया बच्चा सब पर। हैं? अच्छा, ठीक छै। छोड़ि छोड़ि के चलि गेलियै। टिफिन पैक कर दै छियै, मुँह हाथ धोलो। ठीक छै, टिफिन पैक करू, हम मुँह हाथ धो के आबै छी। ठीक छै। बाप रे बाप, एहन नहि देखलहुँ हँ। के बुढ़बा कते पिनकल है के शुक्र है के सब ज्यादा बात नहीं कहला। कभी पिनकते ना चढ़ले खाना छोड़ के चल गेल छलियै हन ओकरा से मिले खातिर। खैर कोई बात नहीं, टिफिन पैक कर दै छियै। माय गे, अगर हमर दुल्हा जइए तऽ काज पर सब भूखले प्यासले गेल है तब बड़ा हमरा पतम सेती। प्यार नहीं करना जहान सारा कहता है। ओ पेंटर। हाँ मालिक। कहिया तक मिलबैत रहबहक सेंटर? कनी जल्दी करो ने। कहलहक जे 102 दिन में पुट्टी कऽ देब, आ ई बड़ा टाइम लगा रहल छहक। पुट्टी में टाइम लगबे करे है मालिक। आय अरे चूना थोड़ी ना है कि घोर के सीधा पोछ दिए पानी पटा के। देखक, हमर कहै के मतलब छै कि काज कनी तेजी से घीच, बुझलहक? बाकी तऽ सब काज में बड़ा फिनिशिंग छौ तोहर, हम खुश छी। भौजी, ये भौजी, एक गिलास कनी पानि नेने आउ ने। आइयो हमरा अहाँ जिए देबै कि नहि जिए देबै से हमरा कहू पहिले। बुझू केहन बात कऽ रहल छी, किया नहि जियऽ देबै? अरे सही बात न कहै छी। गांव घर के लोग सब की कहै है कि देवर के छुट्टा छुट्टी एकर भौजाइये करा देले। आय अहाँ हमरा न बदनाम करै छी। हम तऽ कहै छी आब अहाँ शादी बियाह कऽ लू। हे, भरि जिन्दगी बियाहे करू गो। आँय, एगो मौगी केलहुँ तऽ हुआ देखलियै लड़ाइ झगड़ा होइ छलै हन, छोड़ि कऽ हुआ दोसर सगाइ बियाह केलकै, दोसर केलहुँ ओ जो भागि गेलै। तऽ आब भरि जिन्दगी हम सगाइए बियाह करू? दाढ़ी मोछ पाकि गेल, आब बुढ़ारीमे हम बियाह रहऽ दियौ। खाना पीनाके हमरा दिक्कते नहि अहाँ दै छी, घर दुआरि भगवान भगवती सब बनेने छी, मन्दिर पर जाइ छी, ठाठसँ कीर्तन आसन होइत रहै, भऽ गेलै। आइयो मंदिर पर जाय से दिन कट जेतै। ए ए, फोन बजैया फोन। अरे दमा कौन से फोन? हाँ हेलो। हाँ हेलो, कहली कि भूखले यहाँ काज पर चलि गेलियै ना। चुप रहू, खाना के समय में घर से बाहर निकल गया छला, अभी कोई खाना खा के नहीं गेले। कहाँ गया छला घर से बाहर ये? कहलिए माथा बहुत जोर से टन के चले, हाँ ताहि दुआरे चलि गेल छली दवाई लाबे दुकान। झूठो के तमसाई है क, अगर कहते तो हम खाना पहुंचा देबै। चुप रहू, कतऽ एबै खाना लऽ के ये? अहाँके देखल यऽ अपना गाँव में काज नहि करै छियै, टिन्ही टोला पे काज कर रहल यऽ। अरे तऽ कोनो बात नहि, तीन टोला हमरा देखल छै, अहाँ जतऽ काज करै छी ओतै हम खाना लऽ कऽ चलि एबै। अहाँ बताउ केकरा ओतऽ काज करै छियै? टिन्ही टोला में एबै ने तऽ रोडे कात में नया मकान बनि रहल छै, हाँ ओतऽ पर काज कर रहल हन पुट्टी। अच्छा तऽ ठीक छै, हम आबै छी खाना लऽ कऽ, राखै छी फोन। गे दैया गे दैया, जल्दी से खाना पैक कऽ कऽ पहुँचा दै छियै, अगर नहि जे पहुँचेबै तऽ मर्दबा मारबो करत। मुडियल है मर्दबा हमर, भूख ले गेल है ना, आउ तम से। हेलो, अरे आगे आइए ना, यहाँ टिन्ही टोला पर में आगे आइए ना। ईटा के लिए कब से काम बंद है, अभी तक आपने जबकि बोले आप सुबह में ईटा गिरा देंगे। आइए, हम रोडे पर में खड़ा है, कोई दिक्कत नहीं, आगे आइए तो। हाँ रोक देंगे you, ठीक है आइए। फोफी रे तोरी में अहाँ हाँ जमीन लऽ के एते ने घर बनेलियै, ओतऽ तऽ भऽ गेल, ओ तऽ पुरना घरारी रहै गाँवमे, एते घर बनेलियै हन जे छै से नवका। आइ अहाँ टिफिन लऽ कऽ कतऽ जा रहल छियै? अरे हमर घर वाला इएह टिन्ही टोला पर काज करै छथिन तऽ हुनके लए खाना लऽ कऽ एलियै। रंग पेंट के काज करै छै अही टोल पर। रंग पेंट के काज करैया? हाँ, एम्हरे कतौ घर द्वार बनै छै ने तऽ एम्हरे काम। अरे रंग पेंट के काज एतऽ कतऽ करत? एहि टिन्ही टोला पर मे तखन नहि नहि हमरे घर बनले हन, आ एहिसँ आगे जेबै तऽ एगो जे छै एलिवेस्टर वाला घर छै, तऽ ओकरा ओतऽ रंग पेंट थोड़े हेतै एलिवेस्टर मे जे छै। ऐं, पहिला घर तऽ हमरे छै पक्का के। गे दैया गे दैया, गे माय गे माय, कहियो हमर घर वाला अहीं ओतऽ तऽ नहि काज करै छै या? हमरा ओतऽ? हाँ। बुझक ई एतऽ पर आके ठाढ़ छै आ हम अंदर में इंतजार कर रहली हन। यौ मालिक, ई हमरे परिवार छै, अंदर आबे दियौ ना। एकर परिवार मतलब फोफी के बियाह एकरे से भेलै आ एकर घरवाला हमरा ओतऽ पेंट करै छै, आ हम पहचानबो नहि केलियै एते दिन से। गे दाई गे दाई, ई कोन संजोग बुझाता, हमर दोसर का घरवाला हमर पहिलका घरवाला के ओतऽ काज करै छै। हे भगवान, हमर पहिलका घरवाला के सब बात पता चल गेलै कि घरवाला हमर एकरे ओतऽ काज करै छै। अगर ई सारा बात पहिनका हमर दोसर का घरवाला के बता दो तब ई नहीं है कि कहीं बसल बसल घर हमर तोड़ दे, डर लगैया हमरा आब। कहलियै अहाँके परिवार भेली? हाँ हमरे परिवार छै। हाँ। अच्छा चलो चलू अंदर। बुझक बुझक एक एहन से शादी भेलै एकरा। कहलहुँ एते लेट किया कऽ दै छियै भिनसरमे? अहाँके मालूम है कि हम 8 बजे काम पे निकलि जाइ छियै, तैयो अहाँ लेट कऽ दै छियै। आइ कतऽ चलि गेल छलियै? अरे कहलहुँ तऽ दवाइ लए गेल छलियै हन, काल्हि से सवेरे खाना बना देबै, जल्दी खाना फिर घर जाइके छै। दवाइ कम होइ है तऽ हमरा कहब, कहलियै हमरा देब। यौ बौआ, यौ पेंटर जी। हाँ मालकिनी। यौ हमर देर कतऽ गेलै है देखलियै हँ? मालिक तऽ गेटे पे खाड़ छथिन। गेट पर खाड़ है? बुझो खाना पीना बनि गेल है, खाना पीना खा लेते ना, ओ घेर पर खाड़ होके की करै छथिन? गे माय गे माय। पेंटर जी। हाँ मालकिनी। कहलहुँ ई के छथिन? हमर परिवार छथिन। ओ अहाँके परिवार यऽ? हाँ। तऽ घोघ किया तानले यौ? एनाहिते शरमाइ छथिन। बुझो हाँ। हमरा से किया शरमैते? आँय, कोनो हम अहाँके गाँव घर के छी? अहाँके गाँव घर से तऽ बाहर के छी। गोगू घरू ना। अयै सुनै छियै? अरे मलकिनी कहै छथिन कि कनि मुँह दिखा दियौ ना। अरे मलकिनी बड़ नीक छथिन। बुझा अगर हम मुँह देखा देबै अपन तऽ हमरा पहचान जेतै, पहचान जेतै कि हम ओकरे दियादनी छियै। नहि कतबो किछु भऽ जेतै हम मुँह नहि देखा सकै छी। अगर पहचान लेलकै कहूँ तऽ हमर घरवला के सामने में सारा बात नहि बेक दे, सारा बात नहि बेक दे। ये कनिया कनि मुँह उघार के देखाउ ना ये। भौजी हाँ बौआ चलू खाना लाउ ने, बड़ा भूख लागल ये। एक तऽ ईंटा वाला बड़ा पेरलक जे छै से ई नया भट्टा पर से ईंटा मंगबै छी, कहलकै मालिक अहाँके घरे नहि पता ये, ओहि दुआरे गेट पर मे ठाढ़ रहियै। हमहूँ तऽ ओहे ला इंतजार करै छी कि कखन अहाँके खाना खैबै। हाँ। आयो बौआ, हाँ। पेंटर के कनिया के देखलियै हा? पेंटर के कनिया के? हाँ। आ भौजी के की कहियै, अहाँ देखलियै? यो बौआ, हम ओहे मुँह उघारे ला जाइ छलहुँ तऽ अहाँ आबि गेलहुँ। कहाँ देखलियै हम? जे पेंटर के कनिया छै ने, हाँ, ओ अहाँके छोटकी दियादनी यऽ। हैं, हमर छोटकी दियादनी? हमर कनिया। गे my, गे my. Painter के ई सब बात नहि पता छै, बुझलियै? पेंटर के नहि पता छै कि एकर पहिला घरवाला हमही छियै, बुझलियै? एकर बियाह ओहि पेंटर से भेलै। गे मैया, गे मैया, केहन सुखायल टेटायल है यो, कोनो जुकर के है यो। हम हमरो झटका लागल जखन गेट पर हम ठाढ़ छलियै ने, तऽ टिफिन लऽ कऽ आयल छलै खाना दै लए घरवाला के, तऽ हमरा झटका लागलै कि ई कतऽ से एलै, लेकिन देख कऽ चौंक गेलहुँ। बचियौ ने, बचियौ ओकरा, एम्हर बजाउ ने। अच्छा, ठीक छै, हम जाउ, बजाबै छी। जाउ, बजाउ। ये कनिया, ये दियादनी, हम अहाँके पहचान गेली। कि माय की? हाँ। ई हमर देवर जी सब बात बता देलकै है कि अहाँके छोटकी दियादनी। कहलियै यौ पेंटर जी, हमर भौजी चाहै छै जे अहाँके कनिया साथे कनि बतियाइ खोतियाइ तऽ। हाँ हाँ, जरूर जरूर। सुनू ने, जाय ने। अरे मलकिनी बड़ नीक छथिन, अबै छियै ने चाय ताय बिस्कुट उस्कुट दै छथिन हमरा खाय ला। कहलियै कि कनि घर दुआर देखा दै हाँ, छियै, जरूर, चाय जरूर, पानी जरूर, पिया दै जरूर, छियै। चलू। जाउ ने। आउ। नहि दिक्कत हेतै कोनो, अपने छै। आ, नहि कोइ दिक्कत नहि, घुमै कोइ फिरै दिक्कत। खाउ ने, अहाँ खाउ। हाँ हाँ। ये दियादनी, ये केहन भऽ गेलहुँ अहाँ ये? एको मरते हमर सबके याद नहि अहाँके आयल? आँय, बुझियौ तऽ अरे जाउ। याद कहूँ नहि एतै? एको बेर ई सब खोजलखिन? ई सब केहन भऽ गेलखिन? आँय, एको बेर खोजऽके कोशिश केलखिन, मिलऽके कोशिश केलखिन? अगर करथिन तऽ जरूर मिलतियै। आइ हिनकर दियो रे खोजते खोजते गेलियै हन तऽ मिललियै कि नहि, पुछियौ। कहलहुँ भाभी, देख लियौ, आइ दियादनी से मिल लियौ। हैं, बुझियौ शादी बियाह कऽ लेलकै, धियो पुता छै। हाँ ये। धियो पुता धियो छै। पुता यऽ? 8-10 साल के बेटा छै। बुझियौ ये, अहाँ एको बेर नहि हमरा कहलहुँ कि अहाँके बच्चो भऽ गेल एगो। शादी बियाह नहि करते तऽ की करती हम? कते दिन इंतजार करतियै? इंतजार तऽ केलियै, 1.5-2 साल केलियै, कहाँ पलटि कऽ एलै देखै लए? देखै छी ने, आब प्यार जता रहल यऽ। जहिया छलियै तहिया हमर कोइ वैल्यू नहि, लेकिन आब प्यार जताबै है। लेकिन हम अपन दुनियामे बहुत आगे बढ़ि गेल छी। आब हमरा सब हमरा खातिर सब कुछ ओतै यऽ, वएह घरमे पूरा संसार यऽ। अच्छा भौजी, ई कहियौ, सब किछु ओतऽ छै, लेकिन आब तऽ घर दुआरि भी देख लेलियै हमसब, गाँवसँ आब एतऽ आबि गेलियै, कमसँ कम मिलै लए नहि आबि सकै छै? आयो बौआ, केना अहाँ से मिले ला है? आय, ओकरा सैं है, बेटा है, अगर एको गो गलती करते तऽ ओकरा जिंदगी में की आ होतै हम से नहि पता छियै, है? पहिले छलियै, आब एकरा लेल कुछो नहि छियै। कहाँ गेलियै यै? भेल बतियाल? अरे हाँ। भाभी सब बतियाइ छलखिन। ओ चलू, बढ़िया बढ़िया। खा लेलियै? हाँ हाँ। अच्छा, हम चलै छी। आ सुनू ने, कहलहुँ कि घरमे तीमन तरकारी यऽ? कुछ नहि छै। अच्छा ठीक है, अहाँ जाउ, हम लेते आब साँझमे, ठीक छै? ठीक छै। ठीक छै, जाउ जल्दी से, बौआ आबैत हेतै स्कूलसँ। ठीक छै। कहलियै जे हमर भौज हमर भौजीसँ अहाँके परिवारके दोस्ती भऽ गेलै तुरन्ते। आ भौजी हमरा कहै छै जे बौआ, किया ने कहै छियै हिनका जे आबऽ जाय देतै? तऽ अगर ई चाहथिन तऽ मतलब आबऽ जाय देल करबै परिवारके। आ, जरूर जरूर। हाँ, हम मना केली हन? बताउ तऽ, हम तऽ कहै छियै कि आबऽ जाय देथिन। जखन अहाँके मिलऽ के हुए ने, हिनका कहबै जे आबऽ जाय देथिन। रोक नहि लगेबै। नहि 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 नहि, हम नहि रोक लगेबै। अगर अहाँ रोको लगेबै तऽ कोनो बात नहि, अगर ओ नहियो मिलै लए एतै तऽ हमही मिलै लए चलि जेबै। रे बौआ, खाना खा ले ने। देखी तऽ केना करै है। नहीं जाब, नहीं जाब। जहिया स्कूल बंद रहै छौ ते खाली खेलबे करै छौ। क्या हम खेलबे? खा ले, खा ले, खा ले। बैठ, खाना निकाल ले छियौ। अब आ। हम नहीं खेबो। देखा देखा। बौआ सबके खाना निकाल के देले। पापा हो, पापा हो, तू कतऽ जबहा? हम काम पर जेबै रे। काज पर जबहा? हाँ। कहलिया कि हे चिनाक ना, चिनाक ना। की भेलौ? 20 गो रुपैआ हमरा दे ना। बड्ड बार मारबो, खाली पैसा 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 बड्ड। दे ना। खाना खो कर पैसा लऽ ले है, खाली चौक पर के चीज कुरकुरा उरकुरा सब खाइत रहे है बैठ कर। खाली खाली। भात दालि नहि खेतऽ ग, आ 20 गो रुपैआ लेतऽ ग, 20 गो रुपैआ नहि? आँय, आक आक। हाँ, रख देलियै हम अपन शर्ट के। भैया, देखो देखो, एतऽ पर कहलहुँ, हम बिसरि गेलियै। खाना खा लिअ तब काज पर जायब। अरे कथी हम खाना खा लिअ? हम खाना निकालै छी। हाँ, निकाल। बुझ, मोबाइल फोन के करिए ले। हाँ हेलो के छियै? हाँ हेलो, हाँ हम पहचानलियै नहि आवाज? गे माय के, अयो अहाँ? अरे आइ बड़ा मोन केलक अहाँसँ मिलऽके, ताहि दुआरे अहाँसँ मिलऽ दुआरे आबि गेलहुँ हन। कहलहुँ कि अहीँके घरके पिछुआरीमे छी, आउ ने मिलऽ लेल। गे माय गे माय, आइयो वहाँ तक केना पहुँच गेलियै जाओ? आय हम केना निकल के आउ घरसँ, केना निकल के आउ? हमर घर वाला है, ससुर है, हमर बेटा सबके सब अंगना में है, हम कथी कह कहिए बा? अरे कोनो ने कोनो बहाना लगा के आओ ने, कहि दियौ ने किछो भी। अरे बाद में मिलबै से नहीं होता है। अरे दोसर तेसर दिन छोड़ू, एते दूर से हम एलहुँ हन अहाँके मिलै लए और अहाँ दोसर दिन के बहाना लगा रहल छी। गे दाई, हम कोन बहाना मारिए, कोन बहाना मार के आओ हम? आय, आय, ये खाना निकालू ना। ओ खाना, हाँ हाँ। कतऽ रहि गेली? हमरा लेट हो रहल हन। एक काम करू ना, खाना निकाल के खा लिअ ना, हम कनि आबै छी। बुझियौ कहाँ जाइ छियै? कहाँ जाइ छी? अरे ओ धत्तेरी के, आहो ना। हाँ, जा, आबै छी। जा। मम्मी गए हाँ? कहलियो कि कनि भुजिया दे ना हमरा। बेटा पापा सब आनि ले, हम कनि आबै छी। देखो खाना दे दै छै आ सामान नहि पहुँचै छै। ओ पापा। हाँ। हमरा कनि भुजिया दे। मैं तो ना तो मैं से मांग लिया भुजिया। बाप के अलुआ जब खाइए ला नहीं दे के चले तो कदला बैठा दिल के था। हाँ, भुजिया मांगलिए तो मैं छे, तो मैं कोई बाप से मांग लिया, बाप से मांगलिए तो कोई मैं से मांग लिया। ले बौआ, हमर वाला ले भुजिया ले। कर ले, ले, बोल, को, बोल। को, खा ले। बरसातो बुनी के समय में अगना घर में मार पानी पानी हो जाए छे, पानी उपछैते उपछैते हम हरानी हरानी हो जाए छी। आँय? ये चौरापट्टी वाली, ओह, ये ये चौरापट्टी वाली बड़ी खन से मोटरसाइकिल वाला बाड़ी में खार है, आ हम गेलिए पूछे ला त हमरा की कहे चौरापट्टी वाली से मिले के छै, के है? ओ अपने आदमी, अपने कर कुटुम छै, देखै छी मिल के की आइए, बात छै। कर कुटुम छै त अगना में ने बोला के ले जेती कि बाड़ी में कहलिए खार हो के इंतजार करेला। जल्दी में होथिन त्यां द्वारा आंगन नहीं एलखिन हन, आंगन जे कोई बुझरा जाए ना, ओझरा जाए है बात विचार करे में, देखै छी की बात छै नै छै। ओ कर कुटुम है त कर कुटुम है त अगना में बोला के ले जतै के बाड़ी में जतै मिलेला, हमरा त बुझ पड़ैया कुछ गड़बड़ है। देखियो ई सब बात ठीक नहीं छै, ठीक नहीं छै। अरे हम अपने आबि जैती अहाँ से मिले खातिर, अहाँ की हमर घर तक चलि एलहुँ? हमरा डर भऽ रहल अगर कहीं से कोई देख लेतै त की सोचतै, की सोचतै? किया हमरा नहि अयबाक चाही एतऽ तक? बिल्कुल नहीं। गेदाय गेदाय, ई मौगी कथी मर्दबा से बतिया है, कनका सुनिए त हम। देखियो मेन छलै हन जे पहिले के बात छलै, पहिले दुख के दिन रहे, कनि अहाँके दिक्कत होइ छलै घरमे, लेकिन आब तऽ देखलियै हन कि भाइजियो हमर कते कमाइ खटा लगलखिन हन, हमसब जमीन लेलियै, घर घराड़ी बन्हलियै, तऽ आब कोनो तरहके दिक्कत नहि छै। आब ऐल फैल घर दुआरि भगवान सब देने है, आओर एहि घरमे रहबै तऽ अहाँके दिक्कत हैत, एहि घरवला अहाँके लेबर है, कते कमाइ खटाइ है, आँय काल्हि जाकऽ अहाँके बेटोके जे छै से पढ़ाइ लिखाइ तऽ तेहने भऽ कऽ हैत, आ हमरा साथे जे चलबै तऽ कते बढ़िआँ रहतै, बच्चोके बढ़िआँ इसकुलमे पढ़ाइ लिखाइ हेतै, अहूँके खूब सुख सुविधा हैत। ओनाहितो हम आन थोड़े भेलहुँ, आँय आइ ने जाकऽ अहाँ ओकर घरवाली भेलियै हन, कहियो तऽ हमर घरवाली छलियै ने अहाँ। गे माय गे माय, माने कि मौगी के दू दू गो बियाह भेल है नै, आ पहिलका घरवला ई है आ दोसरका घरवला भेलै मनसुखा नै, जै मौगी के 10 साल के बेटा रहतै से दू दू गो स्याह रखतै। बहू के साफे दिमाग नहीं है, बेदिमाग के औरत है एक नंबर के, खाना दऽ देलक आ भाग गेल अपने। भाग नहीं जाए तो अहाँ के घर वाली तो 420 है। हाँ। हाँ 420 है एक नंबर के ऊ। अहाँ जाने छी अहाँ के कन्या 420 है से? अहाँ के कहे की मतलब? हमरा कहे के की मतलब है, अहाँ के कन्या के दू दू गो बियाह भेल है। हे, बता छी कि पागल छी, केहन बात कहि रहलियै हन? हमर कन्या के एकेटा बियाह भेल, वो भी हमरा सँ। गै my गे my, ये बौआ हम झूठ बजै छी? आँय हम जते बात कहै छी अहाँ चुपे चापे सुनैत रहू। अहाँ के कन्या के दू गो बियाह भेल है आ पहिलका जे घर वाला है से अहाँ के कन्या से मिलै लए अबैया। आँय? हाँ। देखो हमरो मन या कि हम अहाँ के साथ रहू, हमरो मन करत रहे, लेकिन की करू मजबूर छी हम। अरे हम अपन खुशी के खातिर अपन पूरा परिवार के दुखी तो नहीं कर सकै छी ना, आँय ताहि दुआरे मजबूर छी, लाचार छी। हमरा माफ करू और जाउ अहाँ एतऽसँ, चलि जाउ अहाँ घर। केना चलि जाउ, केना चलि जाउ? अरे आइ आइ जे चीजके अहाँ सपना देखै छियै ने, काल्हि अहाँके सपना हमही छलहुँ हन, काल्हि अहाँके सब किछु हमही छलहुँ हन, लेकिन आइ तकदीर उएह छै, बस तस्वीर अहाँ बदलि देलहुँ हन। माने छियै बात के हम, लेकिन बीती हुई बात के याद करके भी की फायदा। आब जे आगे होते ओकरा ने देखबै हम। जाउ अहाँ। तऽ अहूँके तऽ मन करैया ने हमरा साथे रहैके, तऽ फेर दिक्कत की छै? छोड़ू एहि धिया पुताके, छोड़ू एहि घरवलाके आ चलू फेरसँ अपन संसार बसाबै छी, चलू। वाह वाह, बहुत नीक, बहुत बढ़िया। आँ? एते बड़के राज के बात और हमरा से छुपा के रखलहुँ अहाँ। आँ? स्वाद कहै छी कि ओहि दिना हमरा खाना पते छोड़ि के आ कोना में चल गेलो हिनका घर में, कथी गप सरक्का खेलो से नहीं मालूम, आ एते देर के बाद एलहुँ। आँय, आ जखन तो अहाँके हम नजर पर नजर देखै छली तऽ अहाँके नजर कहीं और इशारा करै छल, मगर हम सोचली चल कहीं एले हँ तऽ हँसी मजाक भेल होतै, ताहि दुआरे एना। देख मनसुखा, एहन कोनो बात नहि। अहाँ रहि दियौ। देखू, जेना सोचै छी ओहन कुछ नहि छै, ओहन कुछ नहि छै। हाँ, एगो बात अहाँ से जरूर छुपा के रखने छी, जरूर छुपा के रखने छी। अहाँके शायद पता नहीं होत कि ई के छथिन। अरे हमरा सब पता चल गेल, हमरा सब बता देलखिन, ई सब बता देलखिन। हाँ, हम बता यहाँ के पहला घर वाला या हम दोसर घर वाला। हाँ? कितने दिन छुपा के रखबै से कहू ना? एक न एक दिन तऽ भंडा फुटले के छल, आइ फुटि गेल। हाँ? अरे एते दिन हमरा सबके झांसा में रखलहुँ, धोखा में रखलहुँ। देखू, ई हमर छथिन पहला घर वाला, माने छी हिनका साथे हमर शादी ब्याह भेलै, लेकिन हिनका साथे हम रह नहीं पेलिए, जिंदगी बिता नहीं पेलिए। हमरा सबके शादी बेसी दिन नहीं टिकले, टूटि गेलै। ओहिके बाद हम नैहर में रह लगलहुँ और तब जाकर अहाँ से शादी भेल। हिनका साथे रिश्ता हमर नहीं रहे पहले। शादी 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 कथी शादी? हम नहीं बुझलहुँ कि अहाँ दुत्ती छी। हमरा तऽ कहल गेल कि लड़की दुत्ती नहीं छै, लड़की बहली छै, ताहि दुआरे अहाँ से विवाह केलहुँ। अगर हमरा पहिले पता चलित कि अहाँ दुत्ती छी तऽ हम अहाँ से हर गीत में विवाह कर दऊँ। देखो, अगर सच बोल के कोई भी चाहती ना कि केकरो शादी करवा दो तो नहीं होते। अगर वही टाइम में कहते हमारे घर के लोग कि हमार बेटी दुत्ती है तो कि हमरा से शादी करती है यहाँ। और यहो बात, हम हिनका से नहीं मिले जुले चलिए, नहीं इनका से कोनो बातचीत नहीं चले, बस कुछ दिन से पता नहीं कोना के कोना के हमार नंबर ऊपर केलखिन और हमरा फोन केलखिन, तहिया से बातचीत भ गेलै। एकदम सही बात को है पापा हो। ए नहीं ते अपना चवंगना में खोजे चला आ हम स्कूल जाय चलिए ते एकला देखले my के ओकरा ओइ मलदाबा के चाचे बाद में मिले। अरे हाँ। हम देखलिए आ जब पूछलिए ना मम्मी से ई के है मलदाबा, तो कहलकै कि पापा के दोस्त हो, हमरा चेक कहलक। अरे वाह। देख मनसुखा, जे बात तोरा आइ पता लगलो हन, ई बात अगर तोरा पहिले पता लगतो तो तू की करतीही? की करतीहे? की करतीही तू? एकरा हम छोड़ देतिए, घर से निकाल देतिए, एहन के हम नहीं रखते अपना घर में। ई कतऽ जैते? कतौ जाओ, हमरा से मतलब नहीं। हाँ यौ, ई तऽ सहिए कहे। अहाँ केहन छी? आँय, अहाँके घर वाली छलक अभी न हूँ न। आँय, जहिया बियाह शादी कैले तिया तऽ छुट्टा छुट्टी करा लेल, आँय, तलाक कऽ लेली, आ या या कऽ बियाह शादी हो गेलै, बाल बच्चा अरे हो हमरा गेलै, कोनो तलाक कोइ नहि भेल परिवार छलै हो हन। गेल हन। एकरा से सिर्फ लड़ाई झगड़ा भेल छलै, घर छोड़ के आबि गेल छलै, कहाँ तलाक हमर कोनो चीज भेल छलै हन? जब तलाक नहीं भेल है तऽ किया नहीं बोला के ले गेलियै? ले जैतौ ना बोला के, आँय, जब ओकर दोसर हमरा शादी बियाह भए हमर गेलै। हमरा साथे कते सुंदर परिवार गुजर बसर भऽ रहल छलै हन, लड़ाई झगड़ा भेलै, दुनू में नहि बनलै, ई अपन निकलि गेल ओतऽसँ। आ निकललाके बाद जाकऽ हमरा किछु दिनके बाद पता लागल जे एकर शादी बियाह भऽ गेलै। आब कोन गाँव भेलै, कतऽ भेलै, नहि भेलै, हमरा किछु नहि पता छल। पता लगबैत लगबैत इम्हर जाकऽ कतहुसँ नंबर निकलबेलहुँ एकरे नैहरसँ, तब जाकऽ नंबर निकलबेलहुँ तऽ मिलै लए गेलहुँ, तब जाकऽ पता लागल जे एकर धिया पुता छै। आओर बादमे हमरा ओतऽ जाकऽ जे छै से खाना लऽ कऽ जहिया एलै तहिया बुझलियै कि हमरा ओतऽ जे काज करै छी ओ एकरे घरवला छै। हमरा कहाँ बुझल छलै एते बात। आइए चौरा पट्टी वाली निया तऽ जब घर वाला से अहाँके तलाके नहीं भेल, कनका मनका झगड़ा लड़ाई केकरा घर में नहीं होए, सबके पल परिवार में झगड़ा लड़ाई, सबके साइबो में झगड़ा लड़ाई, तै के चलते चल जाते नैहरा बियाह कऽ लेते। अहाँ देखियौ, बीती हुई बात हम सारा बिसरि गेल छियै, सारा बिसरि गेल छियै। बस अहाँके जिंदगी में जे हमर छै, हमर घर वाला, हमर ससुर, हमर बेटा, बस ओकरा देखै छियै और कुछ नहीं। तब केना मिले आबै छै चोरा चोरा के बाड़ी में? हम तऽ अहाँ से पूछली जे मर्दवा के है तऽ अहाँ गुबती मारि देलियै, एको बेर हमरा नहीं। हाँ, हम हिनका से मिले छियै, लेकिन सिर्फ हिनका समझावे खातिर कि अब तो कम से कम हमर पीछा छोड़ दो, हमर बसल बसल जिंदगी बर्बाद नहीं करू, जाओ हमर जिंदगी हाँ, से। अहाँके घर, अहाँके अपना घरके बहुत फिकर है, अहाँके अपना भविष्यके बहुत फिकर है, आ ओहि आदमीके बारेमे कनिको फिकर नहि यऽ जे आदमीके अहाँ बीच मझधारमे छोड़ि कऽ आबि गेलियै। खैर कोनो बात नहि, अहाँ इएह चाहै छी ने कि एहिके बाद हम नहि मिली? कोनो बात नहि, अहाँ अगर इएह परिवारमे खुश रहऽ चाहै छी तऽ रहू, कोनो दिक्कत नहि छै। लेकिन एक बात कहि दै छी, हमरा गेलासँ ई रिश्ता टूटि नहि सकैए, कियाकि शादी बियाह गुड्डा गुड्डीके खेल नहि छै। एक बेर जकरा मांगमे जे मर सिन्दूर दै छै ओकरे नामके रहै छै ओ स्त्री पूरा जीवन भरि। 75 गो अहाँ चाहे बियाह किया नहि कऽ लिअ, लेकिन हमर नामके साथ अहाँके नाम जुड़ल यऽ, ओ नाम अहाँ कतबो चाहबै मेटा दी तऽ ओ कहियो नहि मिटतै। रिश्ता कहियो भी मेटेलासँ नहि मिटै छै। ठीक छै मनसुखा, तू अपन परिवारके साथ खुश रह। तू सब इएह चाहै छह कि नहि रह आबे कहियो हमरा जिंदगीमे, तऽ हम दोबारा नहि एबो। जाओ अपन बियाह शादी कऽ ले। आ ई बियाह शादी छोड़ू ने करबै, हमर ओहो बियाह कऽ लेब। शादी जे हम आँय? करब या नहि करब। कोना अहाँके बियाह शादी नहि होयत? कते ने पैसा वाला बुझाइ छै, बुलेट खरीदने छै, गाड़ी घोड़ा आबे आब आय, बस पैसा रुपया ककरो से बस बियाह हम भए जायत। इएह कहै लए चाहबै कि हमरा छोड़लकै, आब ई नहि होय कि एकरो काल्हि जाकऽ छोड़ि दे भौजी, एक आ मिनट। 36 गो बियाह नहि करे। मालिक एक मिनट, सब बात हम सुनि लेलहुँ, सब बात हम समझ लेलहुँ, मगर एक बार हमरा घर के दहलीज ई नहि गिन देलक हन तऽ दोबारा अपना घर में एकरा नहि घुसे देबै हम। अरे घुसे हम देबै घर हम। छोड़ के कहाँ कतौ गेलियै हन? आइए हमरे खा के, हमरे घर में रह के, हमरे साथ एते दिन धोखाधड़ी केलहुँ। हाँ जवाब दिया बाबू। देखै अहाँके छहक? घर के मैटर यऽ, देखै एहि बीचमे हम छियै। किछु नहि बाजब, हमहूँ कियाकि नहि अहाँके बुझै घर के इज्जत यऽ। आब अहाँ समझू जे अहाँके की करबाक यऽ नहि करबाक यऽ। जब हमरा एक बेर कहि देलकै जे अहाँसँ कोनो मतलब नहि यऽ, अहाँ जाउ, तऽ ठीक छै, हम जिंदगीसँ जा रहल छी। अहाँ सब खुश रहू, अहाँके परिवार यऽ, आब अहाँ सम्हारू। देखू, मानै छी हमरा से गलती भेलै, लेकिन ई घर छोड़ कऽ हम कहाँ जेबै? अपन परिवार के छोड़ कऽ कहाँ जेबै? अपन बेटा के छोड़ कऽ हम कहाँ जेबै? देखो, हमर दुनिया अहीं सब के लऽ अहाँ एना नहि करू, माफ कर दिया हमरा। माफ कऽ दे, माफ कऽ दे। कथी माफ कऽ देत? आ 36 गो बियाह कयने घुरबै तऽ माफ कऽ देत अहाँके? आँय, ओहि मर्दा से बियाह कऽ कयलियै तऽ ओकरा छोड़ली, तऽ एकरा से बियाह करलियै, एकरा छोड़बै तऽ दोसरा से बियाह करबै। ई बेचारा गरीब दुखिया कतऽ जेतै बाल बच्चा के लऽ कऽ बौअतै? आँय, कथी अहाँके माफ कऽ देत? देखियौ दियादनी, एहन तरह के बात आब नहीं होते, नहीं होते। अपन पूरा जीवन हम यहाँ घर में गुजार देबे। यहाँ घर में इएह सोचे के चाही ने। आँय, बियाह भेलै, ओ चलि गेलै, चलि गेलै, जकरा से बियाह केलियै जकरा संगे रहियौ। झूठ साँच जे बोलबै, कोइ मर्द के एक बार झूठ बोलबै तऽ ओ कहत रोज रोज मौगी झूठ बोलैए। झूठ नहि बोले के चाही, झूठ बोलना बड़ा पाप छै। हाँ मनसुखा बौआ, कहैया कनिया माफ कऽ देला तऽ माफ कऽ दियौ, आब की करबै? आँय, आब गलती कहिए देलक तऽ अहाँ नहि माफ करबै तऽ के करतै? दोसर कोइ आके माफ करतै? आ वैसियो अहाँके बेटा है 10 साल के। हमरा लग की अहाँ जब सोचै छी, हमरा लग की सोचै छी? हमरा तऽ अपने किछु समझमे नहि आबैया। आँय, चला के आइ जाके पता चललै कि हमरा दू दू गो बाप छै, दू दू गो बाप छै। आब हम केकरा बाप कहिए अपन? आँय, एकला कहिए कि ओहि मलदाबाके कहै लए जइए? हमरा तऽ किछु समझमे नहि आबैया। सिरसा तूरो बर्बाद कऽ देबो, चल ओतऽ से, आ तोरा हमे तऽ तू चला दादा। देखो, हाथ जोड़ के कहै छी, माफ कर दिया, हाय के बाद एहन गलती नहीं होते। अरे कम से कम हमरा खातिर ना तो अपन बच्चे के खातिर। अगर हम चल जेबै घर से तो ओकर देखभाल के करते? एक मिनट, मन नहीं करे छल कि हम अहाँके माफ कऽ दू, मगर भौजीके कहे पर हम अहाँके माफ कऽ दै छी, आ ओ बाल बाल जे हमर बेटा यऽ ओकरा खातिर हम माफ कऽ दै छी, नहि तऽ हरगिज नहि अहाँके माफ करतहुँ जे अहाँ जे कदम उठेलहुँ छल, समझि लिअ। ये बुआ ले जाओ, कन्या के ले जीवा, जाओ। चलू। जाओ, ले जाओ। देखलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब सही में हमर घर वाला कहे उनका जगह पर कोई दोसर करे तो कहियो नहीं माफ करते, कहियो नहीं। अरे इंसान के बीती हुई जिंदगी में बहुत कुछ भेल रहे छे, लेकिन सब बात के भुला कर जेकरा साथ रह रहल है, जेकरा साथ ओकर जीवन चले, ओकरा साथे सच बोल कर खुशी खुशी जीवन बितावे के चाही, ना कि लुका छुपा के फिर वह गलती करो जे कि यहाँ के जिंदगी में पहले बीत चुकल या वह गलती दोहरेबे ना तो जिंदगी बर्बाद भ करे जात। ओहन गलती नहीं करे के चाही। अरे जे भ गेलै से भ गेलै, ओकरा भूलो और आगे वाले कल के बारे में सोचो, से आगे वाले कल के बारे में कि आगे अहाँ के जिंदगी खुशी खुशी केना बीतत। हमरा जी का गलती अपने सब कखनो नहीं करब।